काका अनोखा जे बात छै ने से देखऽ लड़का देखऽ बादमे की जे से रामचंद्र बाबू छथि बुझलियै हँ हँ अहाँ जे छियै से से छेबे करियै बाद बाकी बीचमे हमर काम छियै हमरा तऽ अखनी कोइ नहि चिन्है छै हम तऽ तोरे मार्फत ने आयल छियै कथा कुनमैती गोरे गोरे से हँ वएह बात समझी हाँ सब जी तऽ मानि लिअ भाई नहीं नहीं संतोष बाबू तो हमारे सारा घर के हमारे मेहमान छी सब किछु हमर देखलियै 10 बीघा जमीन पोखरि झाँखरि हमर लड़का भी इंजीनियर कलेक्टर डॉक्टर पीएचडी केला ओहिमे कमी नहि यऽ हम जे किछु कहै छी, तऽ अहाँ पहिले देखबै जी जी तकर हम बाद देखैये का दिन बाबू रे। भेल जी ओ राम खेलन के अपन नहि छौ बौआ ओकरा लाग जो बेटा लो बे लाग जो जहिना कहलियौ ने काका बेटा लो तहिना लड़का नहि हेतौ ने हाँ उ खम्हा से ना आ मुँह के तेज आ नाक चोक तऽ ओहने हाँ ओहने हेतौ ने तऽ हमरा तू चप्पल खोल जखन मन ठीक होइ छै हजूर हजूर अहाँके बेटी एहिठिना रानी बैठ के रहत यौ अयो सरकार हम बस बस प्रणाम नमस्ते लड़का बैठल जाओ एक ना ना बोला ना लड़का कहाँ छै यौ संतोष बाबू लड़का काका यहाँ छियै गो तो देखैमे नहि आबै छौ बेटा बेटा जे सब पूछै छै पूछ जी परिचय पूछि सकै छी जी जी ई दुईटा बेटा हमरा ई जेठका ई भेल तू जे कहली से ठीके छलै छै ने नहि ये पूछ ना। बेटी के लेल तऽ वएह नीक पूछ ने तू आ अजी हम आब की पूछबै तोरा पढ़ल लिखल दुइये बाबूत में याद छियै परिचय पूछ नाम की भेल नाम श्री राम खेलन वाह मन खेलना ये मनोहर जी हाँ अब बाबूजी का नाम बाबूजी के नाम भेल रामचंद्र श्री रामचंद्र जी पढ़ल लिखल योग्यता की अहाँके पीएचडी केना छियै पीएचडी ककरा कही तू नहि बुझी ओते पी एच डी तीन टा शब्द आबै छै बहुते बड़का चीज आबै छै डॉक्टरो के फेल करे वाला चीज छै प्रदूषण निराकरण ई सब ओहो चीज के फेल करे वाला चीज छै पी एच डी ठीक है बढ़िया छै तोरा मांग में ठीक लो पड़ला मांग में की कहलकै पढ़लकै तऽ ओहो उनटे बात सब भए गेलै लड़को पसंद नहि छै अपने के सौदा पसंद भेल अहाँ जे ई कहिया चीज हमर बेटा अपने के पसंद भेल जी। तऽ से कहू जी जी हमरा खूब पसंद हमरा पढ़ाई लिखाई एना ओना पढ़लो लिखलो पूछ लिअ जी पी एच डी कहल हाँ जी पीएचडी बहुते लगाने लगल छै बाप रे 2 बीघा खेत हमर बिक गेल एकरे पछाड़ी देखै छियै स्टाइल देखियौ फर्नीचर देखियौ ओकर कटिंग देखियौ ओकर शूटिंग देखियौ ओकर देखियौ देखियौ कटिंग देखियौ देखियौ कटिंग तो की फर्नीचर देखियौ अहाँ की करिए काका फर्नीचर ओ भेल। स्टाइल छियै केस के कनि अहाँके पीएचडी देखियौ ये जी देखै ये कहाँ मनी कहली तू गलत कहली तू पुरना जमाना के ओहि लोग मे अहाँ पढ़लकै, पुरना जमाना आगे के सब लोग पढ़लकै, छी समझी। पीले सब पढ़लकै से बात नहि छै हो हँ पीला सब पढ़लकै ताहि दुआरे ई पीएचडी केलकै लिखल पढ़ल कते जा की लिखना चाह बैठ न बैठ न हम तऽ कहै छियौ ओकरा लिख दै छियौ बैठ न हँ तेरी में कहै छियौ लिखा दे हमरा नहीं लिखी न तू बैठ न तू लिखी नहीं हटा ने बाबू, रह दे। गपे से पूर्व जे तू रह न हट हट तू लिखी नहीं हम गपे से पूर्व तू लिखी हम तऽ कहै छियौ लिखा दे ए छोड़ ने दियो समझे न हटा ने गो हटा ने, तू हट ना तू लिखी नहीं लिखा तू ना लिखी नहीं लिख दै छियै हम नहीं तू लिखी देखो बात ता भइए गेल छै। रामचंद्र जी समझी हाँ। हमर बेटा बढ़िया अवतार लक्ष्मण का अवतार उ कहै छै हम अखनी लिखिए के रह दए देबै अहाँ ओते पढ़ अखनी तुरंत दए देबै तू रह न तू हाथ समट हाथ समट न, हाथ समट। तू के न बुझै छी बात, तू हाथ समट। ओ थूक कर ले फेकै यार। लिखै ले चाही। लिखल मसीहा नहि छै। लिखल है। अहाँ नहि बुझबै ओते बात, अहाँ नहि बुझबै। पुरना जमाना के लोक छै, अखन इंग्लिश में लिखते अहाँ बुझबे नहि करबै। तते पढ़ल लिखल छै, अहाँ बुझबे नहि करबै। ठीके जी। ताहि दुआरे संतोष बाबू बुझना अगुआ छियै, 10,000 टका ई क्षमा छै नहि, ओहि हिसाबसँ अपन 10,000 केना छै? नहि नहि, अपन काम केना छै, अपन ओ काम केना केना छै ओ? अगुआ के काम की? धोती कुर्ता पिन्हा के विदा करबै सएह ने कहियौ? हैं, full pant shirt tie coat पिन्हा के विदा करबै ओकरा। अच्छा एके छै, अखनी कतऽ पढ़ै जा? इंटरनेट में पढ़ै छी। हाँ हाँ, आर तेरी इंटरनेट में पढ़ाई है जाए काल गो काका। ओ स्कूल हाँ, ओ बंद देख छै। कऽ ओ स्कूल इंटरनेट में पढ़ाई भए रहल छै हजूर। लॉकडाउन हाँ, होइ छै ने। स्कूल बंद छै तऽ नेट में पढ़ै। पढ़ाई छै, मामूली विद्यार्थी नहि छै हमर। अहाँके मन भरल? बढ़ि गेल। भरल। ले बाबू जा, तू जा, तू जा, तू जा। कालर नहीं सर, कालर नहीं सरिया। हम कालर तऽ कहलियौ ध्यान दे। ओ बुझते लड़का गजनैर छै, हम पीएचडी कहने छियै, पैसा नहीं देते तू जो। आ के गोदर गोदर करे। कहलिए बाबू रे, चाय ताय बना के ला, ओना से नाश्ता तास्ता ला, सएह लाबै। कहलिए। चाह लाब। हाँ बैठू ना अहाँके चाय। है चाह लाबू ने। अहाँ बैठू ने, चाय दै छै ने, बैठू ने। काका बैठा है। PhD तब तू लाब के हमरा फंसा देली रे। बैठा नहीं है हर योग लड़का। यौ संतोष बाबू। आदमी ना तन भेटते कतौ 60 लाख। संतोष बाबू, अहाँके कहू तऽ। की कहत? एहन लड़का एहन घर पर संतोष के भेटतै? ने दुनिया में जानै छै। पी के वर्मा। ये के ऑल द बेस्ट वर्मा। काका ओ तऽ अहाँ ने बुझबै। लड़का यो नहीं भेटता। नहि भेटत। अपना लड़की के ले हमरा से बुझन तू। तो फिर चाहो चाहो कहाँ गेल? चाय बने भए जेतै समझी। हाँ। अथी संतोष बाबू, ऐसे दियौ तऽ ओ नगद वाला बात सब कहने चाहिए का 9 लाख? कुछ कुछ कहना। कुछ कुछ नहीं, फरियाइए लिअ, फरियाइए लिअ, जल्दी करू। चाय तब तकर बाद चाहिए। हे चाहिए कनी। हे एते हमरा लग कथी के कमी छै यौ? हे तेरी चाय नाश्ता खाना। हाँ कही ना तो काका काकी कतऽ तू ताकै की भेल? बा तोरा कतऽ इनका फंसा न चाह न पान न बीड़ी न सीढ़ी, लड़का देखा देलकै। तोरो आर के दुनू गोरा बड़ बहिन छै। नगद वाला गप छै, खुला खुली बात करबा। दी तऽ ओतऽ जाके लगे जी छै। ओता लगै छै। हमरा कहने रे 12 लाख, हम नौ पाइप के टूटल छी। तोहर विचार की छै? कते दिअ पड़तै? नौ पर टूटल छी, कते दिअ पड़तै? हम हमे कते कहने बात- छै नहि, आब तोरा भरोसे बीच में रखने छियै। 12 9 10 11 12 3 के बाद छै। तऽ 6 लाख हम दए देबै। गरीब आदमी की करबै? संतोष बाबू नमस्कार। नहीं नहीं, बैठू बैठू। हैं? ए नमस्कार। हमी के तो- ओ कुछ रे जे नहि नहि, हमरा ओकरा तऽ पैसा कहियो एखन नहि काका देखने छियै। नो हम ही कहने छियै, ओहिमे जोड़ा है ने तब ने ओतो मनेबै। भाग तोरी वाला। नदिए पड़त। न दिए हे, चुप, ओकरे दिशा से बजै छी। तऽ हमर काका तऽ बतबे ना। का छियै ए का की छियै? नदी दिए पड़े गो। हम अपने समझी दिशा। 9 लाख दिए पड़त। जी। अपना आपमे विचार करू, कते लेन देन क्लियर करू ने। ओ संतोष बाबू के कहि देने छै। हे, उएह तो जे। संतोष पर कथी ने कूद कऽ अगुआ छियै जे ओ लड़का लड़की के वएह जोड़ा मिलानी केने छै। हमरा लग आयल छलै, काका। सारा चीज वएह भेल छै। काका हमरो नौ तोड़ि देने छियै। कते दिए पड़तौ? ओहिमे कम बेसी कए दै छै, बीचमे तोड़ि देन भाइ तोरी कोनो ओते माथा पर घर देखली, पीएचडी। पसन्द छै। पीएचडी। हाँ। 10 लगता है तोड़, ओते हिसाब भाई नहीं कहै छै, हमे देबो 1 लाख घर से। मतलब 9 लाख में तू क्लियर केली, अब 10 लाख लगतै तऽ हम देबै। हमे कहने। हाँ? बुझले आदमी न तब एना हमरे बुझलिए सब पैसे खाय वाला बियाह हो, शादी में एकदम से अगुआ पैसे खाय। की करबै अहाँ? ओ बा अरे बैठू रामचंद्र जी, आराम से बैठू ने, मिलते बात कथी ले मिलते। अहाँ नहि बुझना छै हमर भाषा। औताल छै काका। हाँ। एगो दे तू कहै जे 9 बच्चा लाख नहि बात करबी, केने बच्चो रही। उताहे छै नहि बीज तू कोन जाइत छियै हम से पूछै कुछ कर चले जे बरादर छियै तबो के जे कोन छै तऽ बेरादर हमर बेरादर मे जे एना किया छिया मारै छै रे अहाँ दिया सकबै हँ हम दिया सकबै बाजू अपने जाइ छियै जादबे हम ककरो नहि लेबै हम मतलब ई दोगला अगुआ ई दोगला हम नहि लेबै आप बात करू डायरेक्ट हम 10 लाख लेब। तो दुनू गोटा डाइटे गप करी हम चल जेबौ बैठू ने संतोष बाबू तोर के पास कोन अहाँ बैठू अहें लगेना छै भिरन जे सब कुछ गप कर अहाँ बैठू 10 लाख। 10 लाख। हाँ, 10 लाख। कतबो जल्दी करू। बुझतै ना उ। हाँ। समझी तऽ हमे यहाँ हाँ। अहाँ कहलियै 10 लाख लोक कथी बीचमे फसबै छै ओहो टाका खाइ छै एकर युगमे। खाय नहि छै धन उ जे बियाह शादी भए रहल छै से बात बुझै छै। हाँ, ओ हमरो लड़का देखने रहे, अहूँके लड़की देखने रहे, जुति मिला देलकै, काम होइ छै तऽ की अहाँ बात में आ पड़ल छी? एक बेर और बात कते कहै। 9 लाख हम पहिने कहने, संतोष बाबू कहि देने छै 9 लाख। ओहिसँ हम 1 टका 100 रुपया कमाए तऽ हाथ में चारि के छीन लेब। समझी तऽ कहिए 8 लाख में बात कर। नहि। धनी के छियै? नहि। अहूँ धनी? नहि। चल चल छोड़ दे। चल चुप ने बैठ। बेलबार एलार मेजबान के छोड़। अब कमे भेल जाइ छै तऽ। 8 लाख। अहाँ 9 लाख देबै, 9 लाख। हाँ, चलू 8.5 दे। नहि रे बाबू नहि। चल विचार कर दुनू देखियौ एके रंग कर तोरा बस। कतऽ गेल अगुआ संतोष बाबू? नहि छोड़ू। यौ संतोष बाबू, हे गेलै ओने सिगरेट तिगरेट पिए कोनो गेलै। संतोष बाबू यौ। हाँ हजुर। यौ यौ। 8.5। आ काका एक एक करू। ए कतऽ यौ न, ए कतऽ यौ न। अपनो आरके जे छै से 10,000 अहाँ कहलहुँ ने देबै तऽ ओ गप सब भए गेल। 8.5 देतै ने हमर लड़का तऽ एक नंबर के गजने। हम तऽ ओना पीएचडी अहूँ मिलबै वाला छियै। 50,000 अहाँके भए गेल, मिलल। जाउ, कहबै 8.5 हम गप मिल गेलै। जे दिअ पड़तै, जे करऽ पड़तै क्या, चलू निकलू। काका हो ओना। 8.5। ओना आबो ने। तो मिला। आबो ने। चल हम जाइ छियौ घर। घर नहीं जाना है। 8.5 जे लाख में बात क्या लेना छियै ना, आबो ने, भाग चली ओते उठते। कही ने। 8.5 छै ना? 8.5 लाख तोड़ि देलियै। तोड़ि देली। हँ। पहिले वही में फिक्स शेयर भए गेलै। भए बुझला गेलै। हैं? हँ। समझी से हाथ मिला लिअ। हे तऽ मिल। बुझला, हमरा तू की देबो? हाँ बे की देबो घर हमरा बेटी एकटा वाला पेंटो शर्ट नहि देबो तऽ केना हेतै हो बात? बेटा वाला से ले भी हुआ ना बा। तोरा पछमे छी, हमे मिलबै पछमे छी कि बुझा। तोहर बेटी नहीं दियो हमसे, हम एके बेर मुड़ी एकटा जाय। लत्ता कपड़ा नहि दए सकै छै हमरा। नहीं तो गमछो नहि। बाबू हम यही में छोड़ दियौ संतोष बाबू, हम ई तीर देब, छोड़ दियौ। ले चलू संदीप, चलू नाश्ता तास्ता खेले बड़े। नहीं खा। ले लो, चाय ताय पिया के नहीं नहीं कोई ए, खेबै नहि तऽ केना नहीं, जेबै नहीं। घर? चलू ने हे जा। चाय नहीं पी। हे। बुझ। चाय पीबै, खेबै तब जेबै। तब जेबै कि ई नहि? समझी मुर्गा काटना छै यौ। समझी दुआरि पर सब अंधुर घुरि मुर्गा गेलै। मौसा दुआर पर मुर्गा काटना छै ने बैठल बुआ। छियै, चाय नहीं एलै। मुर्गा काटना छै ने, चलू ने ले दो बुआ। छोड़ दे। ले दो मुर्गा मौस फाड़े दिया खा के जेबै गो। आ तारे दिया अलग।